तब कहैत रहे के दोस्त महिम के काम काज में नहीं जाके लागी। कह ना बियाह केकरो बेटा के केकरो बेटी के आ नौता दिए वाला काम हमरे दऽ दै के। अब हम चिन्हबै इएह घर छलै कहने। हाँ इहे बियाह के घर दुआर तऽ खुलले अंगना में हेतै आदमी। भोज के नौता दिए वाला जिम्मा लऽ लेली हम, टेंशन हमरे दऽ दैया। कहाँ केकरो देखै छियै? कतऽ गेल हे? ओ निकले रे, भोज के नौता दिया आयल छै घर भैया सब। अहाँ सब घरे में रहै छी खाली? तऽ हम सब कतऽ जे घर में नहीं रही तऽ लोक दूरो रह जा बैठे है। भोज के नौता दिया आयल छियै। केकर भोज के न्योता? केकर भोज के न्योता? जखन जब बियाह होय टोला में 10 दिन से डीजे बजे तोरा कतऽ रहे? गीत सब पर ध्यान नहीं दै छ? विशाल के भाई के बियाह है, ओही के भोज के न्योता। विशाल के भाई के बियाह है, ओही के न्योता दियाल छियै? कहली हां, हां। एहि घर से दोस्ती महिम चले है, एहि घर में तू सब जरे छ कि भिन्न भ गेल ह? हम सब भिन्न छियै। त केकरा लागल है विशाल जरे दोस्त? ओकरा लागल है। त बजाबह ने ओकरा, सुन एना कऽ के देलकै नोता त हमहूँ तऽ गाँव के हिते प्रेम छियै, हम तऽ घर भैया नहि छी। कहलकै बोल जकरा घरे दोस्ती लागल है ने तकरा बोलू चूल्हिए ने बारे नोता, आ जकरा नहीं लागल तकरा मर्दे दफे। अहाँके घरे मर्दे दफे भेलै? आ ओकरा कनि बजाओ समझा दै छी ओकरा। तऽ हम केना बोलाउ? जाउ अहाँ बोलाउ ग। हे केना जे कनिया बोरिया धला कर। कनिया बौरिया तऽ जाउ ने, ओकरा देले चूल्हिया ने बार तऽ ओकरा बोलाबे अहाँ, हम केना जाउ बोलाबे? बजा ने दियौ। केहन केहन गे कतऽ गेली गे? बोलाबे नहि सुनै छियै। आउ। की भेल? अहाँके तऽ मालूमे होत कि दोस्त महिम वाला बात है, फोन तो नका करैत रहे। नाता भेल 3 बजे के चूल्हे न बारे होतै। आब सब गोरा जाओ सब कोई आब जाओ। अहाँ नहीं अबै से अहाँ हम के गेलाउ, हमरा कोनो कहले से माय जाओ ना, कोनो हमरा घर में खाइला नहीं मिली जूरी से भाषण अभी करे, अभी हमरा दे झरकाबे और जाते श्री देवी आरती उतारे वाली जो ना था चूल्हिया ने बार ने उता खाइ जो ना, हमरा घर में नहीं जूरिया मिले से जाऊं खाए। बढ़िया नहीं देलक जो ना तो टंकी करी हो। मार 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 ए, मार ना रे जल्दी। ए तत दे ले ऊपर नीचे आ ना, नीचे आ ना। भाग जो तकता। हम या हाला चिलू जा। ए मर जेबे, जल्दी कर, जल्दी कर ना रू। पाटिया पाटिया। ए कत्ता भाग छे रे? अरे तू सब भर दिन खाली पबजी खेलते खेलते दिमाग तोरा कथी नहीं होय हो के? पबजी नहीं खेलै छी हम, फ्री फायर खेलै छियै। एक तो हमर बाप मतार मर गेल, कहल के बियाह हो शादी कर त कनी ससुरा में सुख रहते, ई सब कथी हमरा सुख देत? उनते त दुख द के हमरा राख देने है। त की भेलो दीदी राय? तू एते ते बड़ी त तौआ दी त चल चल, हम तो फ्री फायर खेलै छी, खेल जे न हमरा टंट मन। दीदी राय हम तीन भेल त सेहा न त भारी लाइ देलाव चल दू हम। ए भैया कत अहाँ सब छियै? हां कहियो न कथी है। ओइ टोला विशाल के भाई के बियाह है, बुझलियै? हां। भोज के नाता है मर्दे दफे 3 बजे के। हमरा यहाँ त कोई नहीं, मात्र हमर भाई सब है के। ई अहाँ के भाई है? हां। एके दुनू के भेज देबे। होते। बढ़िया जगह के भोज खा आबो। होते होते। पहला कर कुट मारे में है, छड़ा सब हंसी मजाक करते त ई सब बुरा नहीं मान ले से बात। नहीं मानते। तो गांव के सार भेले ना? हां हां। से बात ध्यान रखते अपन। भर दिन में 3 बाजी खो खाली पबजी गेम खेल, वही हमर घर वाला के कमाइत कमाइत पसीना छुटाया, तू सब पबजी खेल। दीदी तो बड़ बजी छलो, आइ तो भोजे जेगलो, चल भोज खा के आबै छी, चल। ई लाइट देने बुझली दिल छोड़ल छै साहेब, बुझली भोर बढ़िया छै, पापड़ छै, चिलौरी छै, नीमन रे साहेब। हाँ रे, खेबे करे। बड़वा चल बैठल ना। छै, थोनवा ठुन चल त अपनो यार चल। भोज खाइब। ले चल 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 चल। रे तत्ता चल अभी एते बदलिए 2 बजे नाता देने बुझली, अभी 2 घंटा के भे चल पेने धारा धापटा फिलाइब। हाँ। पे थारी भर देते थाई 1 किलो तो चल पेने। ले चल चल। रे सुन ना रे, रे कत जाय छी? देखी त कहबो ने केल के कत जाय है के? रे धारा फिल जाय छी बुझली, तू एलो धरे हम धारा फिल आइ ले। जहाँ भोज के नाता पड़े त ई कर फुट्टा सब पहले गेल झाड़ा झपटा फिर लेला तब गेल, केते के खाए है किया ने गेलिए? हमर घर वाला रहे छै त कतौ से नाता आबै छलै, भोज खा जाय छलै त हमर घर वाला कहियो पापड़ त कहियो दही चोरा के नेने आबै छल। आ एते दिन हमर भाई आर के भेलै कहियो जे होते एकोटा पापड़ जब चोराइयो के नेने आयल कतौ से, ई सब अपने पेट पहाड़ है एकरा आर के। अब राजकुमार घरे है कि नहीं? हे राजकुमार हे, ओ राजकुमार भैया हे, नहीं बोली कोई घर में नहीं बुझाई केकरा दी ता घर के दऽ दिए भैंसी बान्हल है दूरे पर ताले बैठली ठंडा में कनी देर अबे करते कतौ गेल होते तऽ बाप रे बाप, तते रौदा है एहन रौदा में गौवा के खियाबो पानि कम पीते लोग पसीना बेसी गिरते पत्ता पर ताले अब नौता पड़ि गेलै राजकुमार नहीं घर ताले बैठली ठंडा में। भैंसी तऽ आम के पत्ता सब खाइ हो बाबू। रो बौआ चल न तोरा हम बढ़िया भैंसी किना देबौ। हमरा एहन भैंसी किना दिअ कि हमरा दिन में 3 टाइप दूध दे चाही। रे गधा रे भैंसियो कोनो 3 टाइम दूध देलकै ये। ए तोरा मालूम नहीं है कलजुग के कुछ भी भ सके है। रे हम ओते दिन से कीन बेच करे छी भैंसी के कहियो नहीं सुनलियो भैंसी 3 टाइम दूध दे है। तो कितने टाइम देता है? तो 2 टाइम दे गधा। चल तो 2 टाइम दे तो बढ़िया भैंसी किनवा दिअ चल 10 लीटर दूध लगे एक बेर में। चल न गाँव में देखे छी कि 2-4 टा भैंसी केकरो ने केकरो तो पैटे जते के किना देबौ। हाँ तो बढ़िया भैंसी किनवा दिअ बुझल कि नहीं। कैला कि देख लियो बूढ़ पुरान छ तो दुआरे हम कहली कि बाबा है कि भैंसी हमरा बढ़िया किनवा दे। अच्छा कोनो बात नहीं बौआ तो चल। बाप रे बाप कते गर्मी है रे बौआ। हाँ। एकरे से पूछ ले छी कि भैंसी तो आई न के हौ बौआ कथी कहै छ काका? केना ई भैंसी बेचबो? भैंसी भैंसी तो हमर नहीं है आ भैंसी के कही बोली बेचबो हो आ भैंसी वाला घर हो नहीं है। एना कर छी राजकुमार घरे नहीं के भैंसी एकर बेच ले छी छोरी अंठिया गाँव का हमरा चिंता है जकरे भैंसी किनी है। हौ बौआ कथी हमर में सोचे छा? भैंसी तू सब लेबह? हौ भैंसीए खरीदला त बैठा ना बैठा ना। केना भैंसी के ना कितने लीटर दूध दे है? भैंसी तोरा परू जे रहे ने बच्चा बच्चा मर गेलै ठंडी ने बुझला कि ने? लेकिन भैंसी एतेक वफादार है से दूध 2 टाइम देते है अखनो तक। देखो बौआ ई जे है हमर पड़ोसिया भतीजा एकरा ने भैंसी बहुत बढ़िया चाहिए हीरा सन के भैंसी चाहिए। ई बेचारा नहीं दूध खाए ला छटपटा रहले आ सब दिन डेयरी के दूध खाए नहीं से एकर मन उकछा गेल है। कथी पट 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 जल्दी लेब भैंसिया चलवा तो रौदा लगी हमरा माथा तरबा लड़ल जाय है। रे हमरा बाजा न दे। भैंसी किनवावे लागी आनले छै कि भाषण करे लागी? भैंसी ल न तू जल्दी से। अरे भैंसी किन बेच के ते केते बोर भ गेले। बोर भ गेल त भाषण कथी करे जल्दी कर चलो जल्दी। चुप ना। अच्छा तो बौआ ई बतावा तोरा भैंसी के त परू मरि गेल छ मरि गेल है ना ते दूध केना दै छ से कहत? भैंसी ये ना कर लगे बुझल कि ने? भैंसी के अगाड़ी में 2 टाइम में आम के पत्ता तोड़ के देखो अखनो आमे के पत्ता बेसी खाई बेसी आमे के पत्ता आम देबो न पकल का आम त और तोरा दूध बढ़तौ बुझल कि ने? ओना साँझ बिहान मिला के दूध दुनू छाक मिला के 15 लीटर दूध लगी बुझला। पसंद छो तो बात कर आ नहीं पसंद छो तो और गाँव ने भैंसी देख जाके अपन। नहीं नहीं बहुते भैंसी देख लियो लेकिन तोरा सन के लाजवाब भैंसी नहीं बुआ रे। आ भैंसी कहूँ गड़बड़ किनै ला त फेर दिन राति हम गरिएब हम फेर कहि दै छियौ। ये त तो त चाहबे कहि न चली कि हमरा दूध गरही भैंसी चाहिए। हाँ त 10 लीटर लगे चाहिए एक बेर में हम कहि दै छियौ। यो 15 लीटर लगे है 15 लीटर एक बेर में 15 लीटर नहीं 7 लीटर साँझ में। हाँ। 7.5 लीटर भोर में तो 14.5 लीटर पुंग लीटर। अब आम ताम के होय त और बेसी होते ना। बूढ़ भ गेल किनका बैठा दे बैठा काका बैठा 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 नहीं जल्दी काम करन भैंसी ले आयल छ न तू। हो तो बात फाइनल कर ओ भाई हो भैंसी सब किन के बूढ़ पुरान के बेसी तजुर्बा है बुझला कि ने? तै दुआरे दी बुढ़वा के हम खोज के ल के लिया। लेबा भैंसी? भैंसी तो लेबे करबे भैंसी ले लायल छी। हमरो काम काज हमू जा भैंसी लेबे नै त भैंसी के पड़तो 60,000 रुपया। बहुते दाम कहै छ 20,000 फाइनल भेल। काका कहै छै के मतलब कथी मंगनी में दऽ दे तोरा 20,000 के भैंसी है हाँ जे मुँह से बोल ले छ कम से कम केकरो धान के गार नहीं पड़ी बुझला। लेबा भैंसी तब 20,000 हम कम कर 40,000 में लिए के छ त ल बात करन त जा तू अपन देखग। रे बौआ भतीजा कथी रे दाम मोल केना बुझायो भैंसी के? कहबे करलो न तू 20,000 नहीं हुई त 22 में 23 में 25 में फिक्स क के जल्दी लके चल न त 25 लगवा दी। हां लगावा न सस्ता में पटल भैंसी अभी ता ए ठीक पसंद हो न ए ल न एहन भैंसी आप कहियो पटबो नहीं करतो जल्दी ल न। ठीक है ठीक है। गुनधुन गुनधुन करे है क्या? हमरो कथी है, हमरा अपन संपत्ति थोड़ी है जेकर गेली तेकर 5,000 10,000 कम में देतै, लेकिन बेचे दै छी। हौ बौआ 40,000 हमरा उचित नहीं बुझाइ छ। एक त तोरा भैंसी के पर मरि गेल है। हाँ लास्ट हम कुछ काट के 25,000 लगा दै छियै। कथी करियै दऽ दै छी। हौ हाँ ल बूढ़ पुरान छै, तोहर बात नहीं काटबो, एहि लेल कि काटबो तऽ दिल में तकलीफ होतो। आब ओहो नौजवान है, हमहूँ नौजवान छी, अच्छा बूढ़ पुरान छ बीच में। ल ठीक है तोहर बात हम मान लेलियै। 25,000 रुपया दह, कैसे देबै कि केना? ऑनलाइन कर दै छियै। ऑनलाइन? हाँ बाप रे बाप, दुनिया कत से कत भइली, बूढ़ पुरान है ना नहीं बुझे अच्छा नहीं बात है। 500 रुपया हमरा कमे देब। हाँ। बुढ़वा के नाश्ता उस्ता करा देबे, दिल के एकदम सफा आदमी। कमीशन तमीशन तू बात कर ले छौ की? अरे चुप गधा। तो कैला उ कहै छलो कि 500 रुपया तोरा दे लागी? रे उहो बुझे कि बुढ़वा भरि दिन तोरा लग जे रौद में घुमलकैया। हाँ। तो चाय चाय के डब्बा दऽ देबे क्या तोरा? उहो ने माया लगे हो के कह ना। आ तोरा रौदा लगी हमरा कथी है, एकदम हवा जाहेद में हम उड़ी चलिए। अरे तो तोरे लागे ना हम भरि दिन घुमलिया। तो ठीक है चलो ना, तो बात कर ना, चलो ना तब। एक तो सस्ता में भैंसी किना देलियो, एहन भैंसी तो तोरा 1 लाख में नहीं पैठती को। नहीं नहीं जल्दी करो ना। बुझले? ले चल ऑनलाइन ढोवा कर दही, जल्दी बात करो आ उ न देते ढोवा के तोरा तेरा पतो। ला पाइला पाइला लावा ना, स्कैन कर दे, चलावा जल्दी। वो स्कैन कर दो, चलो लावा जल्दी से खोलो। डार सोच में लावा भेज देलिया, चले ला गेला। ला ला भैंस ला भैंस ला लावा आवा ना भैंस पकड़। लावा ना खोल के पकड़ बुआ रे पकड़, तोरे लक्ष्मी भेलो आबी। लक्ष्मी भेल खोल के देते तब ना।